भाजपाक फायर ब्रांड नेता गिरिराज सिंह आब चुनावी मोड में आबि गेल छथि आ ई सब कहबाक कारण ई जे बेगूसराय आयल गिरिराज सिंह जाहि आक्रामकताक परिचय दैत प्रशासन के धमका देलनि से गिरिराज सिंहक ई रूप सेहो चुनावी रणनीतिक हिस्सा छै। आब बताओल जा रहल है जे प्रशासन शिथिलता से गिरिराज सिंह एतेक तमसायल छै जे ओ बेगूसराय में दुर्गा पूजाक बाद अभियान चलाबैक निर्णय ले लेने अछि। असल में गिरिराज सिंह जाहि मुद्दा सबके लऽ कऽ शासन प्रशासनक खिलाफ मोर्चा खोलने छथि से सब देखलाक बाद स्पष्ट होइ छै जे गिरिराज सिंह कोन तरहे भाजपाक लेल एजेंडा सेट कर रहला अछि वा एना कही जे एहि मुद्दा सबके देखलाक बाद हुनक राजनीतिक सुर स्पष्ट हो जाइत अछि। कोना से एहि वीडियो में बुझबाक प्रयास करब, मुदा ताहि से पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्टक संग हम छी राशि। आइ काल्हि सांसद गिरिराज सिंह बेगूसराय जखने आबै छथि तामसे घोर भऽ जाइ छथि आ लगातार प्रशासन पर शिथिलताक आरोप लगबैत देखल जाइ छै। हुनक एहि तामसक मारिते रास कारण सब अछि, मुदा राजनीतिक विश्लेषणक किंवा आम जनताक मानी तऽ गिरिराज सिंह जाहि कारणे प्रशासन पर तमसायल रहै छथि से असल में हुनक चुनावी एजेंडा अछि। वह एना कही जे एहि एजेंडाक माध्यमसँ भाजपाक आगामी लोकसभा चुनाव में बिहार फतेह करबाक मूड में अछि। मुख्य रूपसँ एहि तरहक 3 गो मुद्दा छै जाहिके लऽ कऽ गिरिराज सिंह अक्सर हाँ अग्निश्च वायुश्च होइ छै आ प्रशासनक लाथे बिहार सरकार पर अटैक करैत छै। आउ वएह मुद्दा सब पर नजरि दै छी। गिरिराज सिंह जखन बेगूसराय आबै छै हिंदुत्वक परचम फहरा जाइ छै। से हालेमे ओ बिना कोनो जातीय लपेटक आवरणमे पिछड़ा आ अति पिछड़ाक शब्दावलीक बदला कहलनि जे हिंदू पर भऽ रहल हमला के बर्दाश्त नहि कयल जाय, राज्यक सरकार आ जिला प्रशासन चैत जाय। ओ लोकनि ई नहि बुझैत जे हिंदू कमजोर छै, हिंदू जँ अपना पर आबि गेल तऽ सनातन धर्मक रक्षा करब जानैत अछि। मने गिरिराज सिंहक ई बयान स्पष्ट करैत अछि जे ओ हिंदू के गोलबंद करबाक मूड में छै, जे हुनका वा हुनक पार्टीक लेल कारगर एजेंडा साबित भऽ सकैत अछि। केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह बेगूसराय में बढ़ि रहल लव जिहादक मामला के लऽ कऽ सेहो प्रशासन के चेतौलनि अछि। ओ स्पष्ट कहलनि अछि जे ई सब किछु एकटा षड्यंत्रक तहत कयल जा रहल छै। एहि मुद्दा पर भाजपा जल्दिए संज्ञान लेत। गिरिराज सिंहक ई बयान आ लव जिहादक मुद्दा भाजपाक लेल महत्वपूर्ण भऽ सकैए, ई केकरोसँ नुकायल नहि छै। गिरिराज सिंह सेहो नीक जकाँ बुझैत छथि जे एहि तरहक मुद्दा हुनका लेल चुनावमे कारगर साबित भऽ सकैत अछि। गिरिराज सिंह खूब नीक जकाँ जानैत छथि जे बिहार फतेहमे अनुसूचित जाति आ पिछड़ा समाज एकटा बड़का फैक्टर साबित भऽ सकैत अछि। से गिरिराज सिंह बेर कुबेर एहि कैटेगरीक लोकके भाजपासँ जुड़बाक लेल सेहो लगातार कोशिश कऽ रहल अछि। ओ हालहिमे प्रताड़ित अनुसूचित जाति आ पिछड़ाक घर गेल छलाह आ हुनका लोकनिक प्रताड़नाक खिलाफ प्रशासनके चेतौनीक संग अभियान धरि चलेबाक बात कहलनि। मने एहिमे कनियो संदेह नहि अछि जे गिरिराज सिंह उग्र हिंदुत्ववादी स्वभावक नेता छथि आ यैह हिनक राजनीतिक ताकत सेहो अछि। तें ओ अपना जोनक मुद्दा सबके उठा लोकसभा चुनावमे बिहार फतेह करय चाहैत छथि। अपने लोकनिके की लगैए से नीचा कमेंट बॉक्समे लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।